नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहि से अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै, आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचै। आजुक वीडियो अछि यूजीसी नेट 2023 दिसंबर भऽ गेल अहाँके। ई दिसंबर में जे एग्जाम भेल रहे 12/12/2023, यानी 12 दिसंबर 2023 के जे एग्जाम भेल रहे मैथिली के, ओही के हम आंसर की लऽ के आयल छी। अहाँ सब वीडियो के बिल्कुल स्किप नहीं करब। अहाँ सब लग जँ आंसर की नहीं अछि तऽ मिला लिया। और जँ अहाँ सब हमर बैच लेबऽ चाहै छी यूजीसी नेट के तऽ 82 10 28 8 00 7 पर गप करू और प्ले स्टोर से पी के सर मैथिली एप्लीकेशन डाउनलोड कऽ लिया, ओतऽ अहाँके सबटा कोर्स भेट जायत। एतऽ देखू 51 से अहाँ सबके पेपर 2 शुरू भऽ रहल अछि। एहिसँ पहिने अहाँके 50 टा क्वेश्चन जे रहे ओ पेपर 1 के लेल छलै। पेपर 1 में 50 टा क्वेश्चन पूछे छै आ 51 से 150 क्वेश्चन अहाँके पूछे छै पेपर 2 में। तऽ एतऽ देखियौ हम 51 से शुरू कऽ रहल छी। माधव देवक लिखल नाटक थिक, तऽ ई अहाँके माधव देवक लिखल नाटक अछि, तऽ ई अहाँके भऽ जायत ए अर्जुन भंजन आ बी भऽ जायत पिंपरा गुचोवा, पिंपरा गुचोवा। तऽ ऑप्शन नंबर अहाँके 1 भऽ जायत। एतऽ देखियौ एतऽ मिलबैके छै, निम्नलिखित विकल्पसँ सही उत्तरक चयन करू, तऽ ऑप्शन नंबर अहाँके 1 भऽ जायत। किछु किछु क्वेश्चन जँ पैघ रहत तऽ हम नहि बाजब, ओकर मात्र हम आंसर बता देब। 52 भऽ गेल। जन्म अवैध हम रूप निहारल, नयन न तिरपित भेल। एहि काव्य पाती के रचयिता छथि तऽ विद्यापति। ऑप्शन नंबर एतऽ 2 भऽ जेतै। अगला क्वेश्चन अहाँ सब देखू, 53 भेल। 53 अहाँके मैचिंग टाइप के देने छै, निम्नलिखित लेखक आ हुनक रचनाक संग मिलान करू। एक साइड लेखक के नाम अछि आ एक साइड रचना के नाम अछि, मिलान करबै के छै। आ तऽ देखियौ ऑप्शन 1 2 3 4, एहिमे सही विकल्प कोन छै? निम्नलिखित विकल्प सँ सही उत्तरक चयन करू। ठीक छै, तऽ 53 के अहाँके भऽ जायत तेसर भऽ जायत। देखियौ तेसर यानी ए के भऽ जेतै जयधारी सिंह काप मीमांसा, ठीक छै, और बी के भऽ जेतै 1 अलंकार सर्वस्व रूयस रूयक, ऑप्शन नंबर 1 भऽ जेतै। ई मिला लिअ, ऑप्शन 3 भऽ जायत, याद रखब। 54 देखियौ, नेपालीय मैथिली रंगमंचक महत्वपूर्ण नाट्य रूढ़ि थिक, तऽ 54 के अहाँके भऽ जायत। आ देखियौ 54 के बी पैसार गीत और सी भऽ जायत धुरवा गीत, ऑप्शन नंबर अहाँके 2 भऽ जायत। आ मिस्टेक भऽ गेल, एकर अहाँके 54 के भऽ जायत पैसार गीत और निसार गीत, यानी ऑप्शन बी और ऑप्शन डी। एकर भऽ जायत ऑप्शन नंबर 3 भऽ जायत। एतऽ निम्नलिखित विकल्प सँ सही उत्तरक चयन करू, तऽ बी आ डी दुनू हेतै, तै लऽ कऽ 3 भऽ जायत। 55 के देखू, 55 कनि पैघ अछि, एकर मात्र हम आंसर बता दै छी। ई तेसर भऽ जायत, ए सही आ आर सही नहि अछि, ऑप्शन नंबर 3 भऽ जायत। 56 देखू, 56 के भऽ जायत रचनाकारक जन्म वर्षक आधार पर सही क्रम अछि, तऽ देखियौ एतऽ ए बी सी डी E देने छै, 5टा ऑप्शन देने छै, तऽ 56 के अहाँ सबके भऽ जायत। आ देखियौ एतऽ जन्म के आधार पर कहि रहल छै ने, तऽ सबसँ पहिने तऽ जन्म अहाँके चंदे झा के नहि छै, तऽ एतऽ देखियौ पहिल नंबर पर चंदा झा एतऽ ए मे छै, तऽ ऑप्शन नंबर ए कतऽ छै? एहिठाम देखियौ चारि मे छै ऑप्शन नंबर ए, तऽ ऑप्शन 4 भऽ जायत, ऑप्शन 4 भऽ जायत। 57 देखू, 57 भऽ गेल प्रकाशन, 57 भऽ गेल प्रकाशन वर्षक अनुसार पुस्तकक सही अनुक्रम अछि। ओहोमे ए बी सी डी E क के 5टा ऑप्शन रहै छै, तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत बी, पहिल एकावली परिणय के अहाँके प्रकाशन वर्ष पहिल हेतै, तऽ ऑप्शन बी भऽ जेतै। आ एतऽ देखियौ निम्नलिखित विकल्प से सही उत्तरक चयन करू, तऽ बी कतऽ छै? 2 नंबर पर, तऽ ऑप्शन 2 भऽ जायत। 58 देखू, प्रकाशन वर्षक दृष्टिए रचनाक सही अनुक्रम अछि, तऽ 58 के भऽ जायत डी, अपूर्व रसगुल्ला, माला, चित्रा, पैसविनी, बोलबम, तऽ डी भऽ जेतै। डी कतऽ छै? 4 नंबर पर छै, देखियौ ऑप्शन 4 भऽ जेतै। 59 देखू, जन्म तिथि के दृष्टिए रचनाकारक सही अनुक्रम अछि, तऽ एहिमे सबसे जन्म पहिने किनकर भेल अइ, तऽ ओ अनुसार कहि रहल छनि, बुझलहुँ? तऽ 59 के अहाँके भऽ जायत सी, पहिने अहाँके मधुप के, काशीकांत मिश्र मधुप के जे छै जन्म पहिने भेल छै, तऽ अहाँके ऑप्शन सी, ऑप्शन सी एतऽ कतऽ छै? ऑप्शन 3 मे छै, तऽ ऑप्शन 3 भऽ जेतै। दंत स्वर, दंत स्वर अल अछि, तऽ ई अहाँके दंत स्वर लह अछि, तऽ ई 60 के भऽ जायत 3 भऽ जायत। अंत पारसी, पारसिक महाप्राण तेसर भऽ जायत, ऑप्शन नंबर 3 भऽ जायत। 61 देखू, प्रकाशन दृष्टिए पुस्तकक प्रकाशन वर्ष मिलान करू, तऽ 61 के अहाँके भऽ जायत 4 भऽ जायत। एतऽ देखियौ ऑप्शन नंबर 4, ए के 3, भारती के 3 भऽ जायत 1964, ऑप्शन नंबर 4 मिला लिअ। 62 के देखू, वर्ण रत्नाकरक संपादक द्वय छथि, तऽ ई अहाँके ऑप्शन 2 भऽ जायत, सुनीति कुमार चटर्जी एवं बबुआजी मिश्र, बबुआजी मिश्र, ऑप्शन 2 भऽ गेल। 63 देखू, नहि रोकल गुरुजन भय विरुद्ध भवितव्यक गति की करतहु रुद्ध, ई पंक्ति एकावली प्रणयक सर्गक सर्ग सँ लेल गेल अछि, तऽ ई पंक्ति एकावली प्रणयक सर्ग सँ लेल गेल अछि, मतलब कोन सर्ग सँ लेल गेल अछि? तऽ नवम सर्ग सँ, ऑप्शन नंबर अहाँके 3 भऽ जायत। 64 देखू, 64 भऽ गेल निबंधमाला में निबंधक संख्या अछि, तऽ ऑप्शन नंबर 2 भऽ गेल 6टा, 6टा। चलू 65 देखू, 65 पर हम आबि रहल छी। 65 भऽ गेल, एहिमे पूछि रहल छै निम्नांकित में शंकर देवक पुस्तक छनि, तऽ एहिमे शंकर देव के पुस्तक कोन छनि? तऽ पत्नी प्रसाद भऽ जेतै आ कालिय दमन भऽ जेतै, कालिय दमन। तऽ सी और ई, सी ई कतऽ छै? ऑप्शन नंबर 4 में भऽ जेतै, ऑप्शन नंबर 4 भऽ जायत। 66 देखू, निम्नांकित रचना के रचनाकार से मिलान करू, ठीक छै? तऽ एतऽ देखियौ अहाँके एक साइड रचना के नाम छै, एक साइड रचनाकार के नाम छै, एकरा मैचिंग करियौ। जेना रंगीन पर्दा के भऽ गेलै लिली रे, लिली रे चौथा नंबर पर छै, तऽ एहिमे चौथा नंबर कतऽ छै? 3 मे छै, तऽ ऑप्शन नंबर 3 भऽ जायत। 67 कनि पैघ अछि, ताहि लऽ कऽ एकर उत्तर हम मात्रे बतायब, तऽ एकर उत्तर अहाँके भऽ जायत ए, 1 भऽ जायत। ए एवं आर दुनू सही अछि तथा आर ए केर सही व्याख्या अछि, ऑप्शन नंबर 1 भऽ जायत। 68 देखू, 1936 ईस्वी में मिथिलाके सम्पादक छलाह? तऽ ऑप्शन अहाँके 2 भऽ जायत, सुमन। 1936 ईस्वी में मिथिला के संपादक छलाह, तऽ ऑप्शन नंबर अहाँके 2 भऽ जायत। 69 देखू, 69 भऽ गेल, निम्न संस्थासँ बलचनमा प्रकाशित भेल अछि? तऽ ऑप्शन नंबर अहाँके 2 भऽ जायत, 2, ऑप्शन 2, मिथिला सांस्कृतिक परिषद कोलकाता सँ। ठीक छै, आब 70 देखू। 70 के भऽ गेल गोविंद झा। गोविंद झा के अनुसार पूर्वी मैथिली में प्रचलित सर्वनाम थी? तऽ एकर देखियौ सी और डी, हम में कथी। तऽ हम में आ कथी कतऽ छै? यानी सी आ डी तेसर नंबर, तऽ ऑप्शन नंबर अहाँके 3 भऽ जायत। 71 देखू, जन्मक वर्ष पर कहि रहल छै, जन्म तिथि के दृष्टिये रचनाकारक सही अनुक्रम अछि? तऽ एहिमे सबसँ पहिने अहाँके हरिमोहन झा के भऽ जेतै। तऽ हरिमोहन झा यानी ऑप्शन नंबर अहाँके डी भऽ जायत। ऑप्शन नंबर डी कतऽ छै? 4 पर छै। तऽ देखियौ, नहि नहि, ऑप्शन नंबर देखियौ, तऽ मिस्टेक भऽ गेल अहाँके। हरिमोहन झा अहाँके सी ओ पर छै आ डी ओ पर छै, तऽ सी हेतै, कियाकि हरिमोहन झा के बाद जे छै से यात्री के अबै छै, वैद्यनाथ मिश्र यात्री के 1911 मे। तऽ अहाँके ई भऽ जेतै हरिमोहन झा, हरिमोहन झा भऽ जेतै। तऽ ऑप्शन नंबर सी कतऽ छै? तेसर नंबर पर, तेसर भऽ जायत, तेसर। चलू, अगिला क्वेश्चन पर आबै छी। 72 देखू। 72 कहि रहल छी अहाँके निबंध यूनिट से अहाँके पूछने छै। निबंध नवम यूनिट अछि निबंध। दुर्गानाथ झा श्रीश के इतिहास में सुभद्र झा के निबंध उल्लेख अछि? तऽ ई अहाँके भऽ जायत, सुभद्रा झा के निबंध कोन अछि? तऽ एकर भऽ जायत ए और बी, अर्थात देशक संकट आ बी हे विद्यापति मार्गदर्शक। तऽ ऑप्शन नंबर 1 भऽ जायत। 73 देखू, दुर्गानाथ झा श्रीश के इतिहासानुसार किएक ई क्रांति निबंधक लेखक छथि? तऽ ई भऽ जायत अहाँके सुभद्र झा, ऑप्शन 2 भऽ गेल। रमानाथ रमानंद रेणु के रचना नहि अछि? तऽ ई अहाँके यूनिट 8 से क्वेश्चन पूछने अछि। एहिमे पूछि रहल छै कि रमानंद रेणु के रचना नहि अछि, नहि अछि, तऽ अर्धनारीश्वर, ऑप्शन 4 भऽ जायत। 75 भऽ गेल, विशिष्टि पद रचना रीति कहने छथि? तऽ एकर अहाँके भऽ जायत 3, वामन, वामन। 76 भऽ गेल, मैथिलीमे रचित गधक पहिल पोथी अछि? तऽ ऑप्शन नंबर 2 भऽ गेल, वर्ण रत्नाकर। 77 भऽ गेल, मंतरु पाँच अंदित सुसाहा आशा दहल फल बाहा, तऽ ई चर्या पद थिक? तऽ ई अहाँके तेसर भऽ गेल, कन्हा पादक, कन्हा पादक तेसर भऽ जायत। 78 देखू। 78 के भऽ गेल, रचना कालक दृष्टिये रचनाकारक अनुक्रम अछि? तऽ 78 के भऽ जायत ए, भामा, दंडी, मम्मट, विश्वनाथ, जगन्नाथ। तऽ ई अहाँके ऑप्शन नंबर 1 कतऽ छै? पहिल मे सही। देखियौ, ओतऽ निम्नलिखित विकल्प से सही उत्तरक चयन करू, तऽ ऑप्शन नंबर 1 भऽ जायत। निम्नांकित मे मणिपदक मणिपद्मक पुस्तक छनि? तऽ एहिमे मणिपद्मक पुस्तक कोन छै? तऽ अहाँके भऽ गेल लौरिक विजय और नैका बंजारा, लौरिक विजय और नैका बंजारा, बी और सी। तऽ ऑप्शन नंबर अहाँके 2 भऽ जायत। 69 के ऑप्शन नंबर 2। हे देखियौ, कल्पना शरणक छंदा नामसँ रचना प्रकाशित छनि तऽ लिली रेक। ऑप्शन नंबर 2 भऽ गेल। 81 के देखू, निम्नलिखित आचार्यक हुनक कथनसँ मिलान करू। के कथी बाजने छनि ओ कथनसँ मिलान करबाक छै। तऽ एकर अहाँके ऑप्शन नंबर 2 भऽ जायत। देखियौ, ए के 3, बी के 4, सी के 1, डी के 2। तऽ ए के 3, तऽ भरत मुनि यानी मृदु ललित पदार्थ गुढ़ शब्दार्थ हीनम, यहाँ का के कहने छै भरत मुनि, याद राखब। तऽ ऑप्शन नंबर अहाँके 2 भऽ गेल। 82 देखियौ, 82 भऽ गेल सर्वानंद कृति अमरकोश टीका में मैथिली शब्दक संख्या अछि तऽ 400, ऑप्शन नंबर 2 भऽ गेल। 83 भऽ गेल जग ज्योतिर्मल्लक हर गौरी विवाह के रचना काल अछि तऽ एकर अहाँके 83 के भऽ गेल 2 भऽ गेल 1629 ईस्वी, 1629 ईस्वी। मनबोधकृत कृष्ण जन्मक 18 अध्यायक प्रथम संपादन उमेश मिश्र कयलनि। तऽ उमेश मिश्र 18 अध्याय में संपादन कहिया केने रहनि? तऽ 1934 ईस्वी में, 84 के 1 भऽ गेल। 85 देखू, नाटक आ नाटककारक मिलान करू। एहिमे नाटक आ नाटककारक संग मिलान करबाक छै। तऽ एकर ऑप्शन नंबर अहाँके 3 भऽ जायत, 3, ए के 3, ए के 3, ठीक छै। कन्या पुत्रा गुणनाथ झा। 86 देखू, अनुष्टुप छंदक प्रत्येक चरण में होइत अछि। तऽ एकर भऽ जायत, एकर अहाँके भऽ गेल 86 के ऑप्शन नंबर अहाँके 3 भऽ जेतै, बी एवं डी। तऽ बी में पंचम वर्ण और डी में षष्ठ वर्ण गुरु, ठीक छै। तऽ ऑप्शन नंबर अहाँके 3 भऽ गेल। आ 87 के भऽ गेल रचना आ ओकर प्रेरक मिलान करू। देखियौ, एक साइड रचना के नाम छै आ एक साइड किनका आज्ञा से लिखल गेल छै हुनकर नाम छै। तऽ विभा सागर के अहाँके भऽ गेल, विभा सागर के भऽ गेल अहाँके नरसिंह, आ गोरक्ष विजय के भऽ गेल शिव सिंह। तऽ ऑप्शन नंबर अहाँके 3 भऽ जायत, ऑप्शन 3 भऽ गेल। तकर बाद अगिला क्वेश्चन अहाँ सब देखू, 88 के भऽ गेल ध्वस्त होइत शांति सतु प्रकाशित भेल अछि। तऽ ऑप्शन नंबर अहाँके 2 भऽ जायत, 1951 ईस्वी में। तकर बाद एतऽ देखू अहाँ सब, 89 भऽ गेल मुजफ्फरपुर में आयोजित मैथिली साहित्य परिषद कष्ट वार्षिक अधिवेशन में एकटा महाकाव्य लिखबाक घोषणा कयलनि। तऽ 89 के अहाँके भऽ जायत 2, बद्रीनाथ झा, बद्रीनाथ झा, ऑप्शन नंबर 2 भऽ गेल। 90 के भऽ गेल साहित्य अकादमी से प्रकाशित समकालीन मैथिली कविता में सुरेंद्र झा सुमन के कविता थी। तऽ ई ऑप्शन नंबर अहाँके 2 भऽ जायत, सी एवं डी। तऽ सी कतऽ छै? जा रहल छी, आ डी एतऽ अछि भिक्षा पात्र। तऽ ऑप्शन नंबर अहाँके 2 भऽ जायत। 91 के देखू, 91 के भऽ गेल कुंडलिया छंदक मिश्रण ठीक। तऽ ई ऑप्शन नंबर अहाँके 3 भऽ जायत, दोहा तथा रोला। कुंडलिया छंदक मिश्रण थी दोहा तथा रोला। 92 भऽ गेल नवम आ 11म सदी में मैथिली शब्दक प्रयोग भेटैत अछि। तऽ भामती टीका में और चर्यापद में, बी और सी। तऽ बी आ सी कतऽ छै? एतऽ छै। ऑप्शन नंबर अहाँके 2 भऽ जायत। 93 देखियौ, 93 के पैघ अछि, 93 पैघ अछि तऽ एकर मात्र हम आंसर बता दी, 3 भऽ जायत। ए सही एवं आर गलत। 94 भऽ गेल। ऑप्शन नंबर देखियौ, समकलन आ निम्नांकित निबंधक लेखकक संग मिलान करू। तऽ 94 के ऑप्शन नंबर अहाँके 2 भऽ जायत, 2 यानी ए के 4। साहित्य ककरा कही? तऽ सुभद्र झा, सुभद्र झा। ठीक छै। नेक्स्ट भऽ गेल अहाँके 95, 95 भऽ गेल जॉर्ज अब्राहम ग्रियर्सनक, ग्रियर्सनक कृति छनि। तऽ 95 भऽ गेल जॉर्ज अब्राहम ग्रियर्सनक कृति छनि। तऽ 95 के अहाँके 3 भऽ जायत, बी एवं डी। बी मैथिली क्रेस्टोमैथी और D linguistic survey of India. ठीक छै, ऑप्शन नंबर अहाँके 3 भऽ जायत। 96 भऽ गेल। संकलन मे कांचीनाथ झा किरणक निबंध अछि। तऽ 96 के अहाँके 4 भऽ जायत, आदान प्रदान, आदान प्रदान तेसर भऽ जायत। 97 देखू, नाटकक मध्य बेर बेर हरि बोल हरि उद्घोष होइत अछि। तऽ अंक्या नाटक, ऑप्शन नंबर अहाँके 2 भऽ गेल। तकर बाद एकावली, एतऽ देखियौ 98 भऽ गेल। एकावलीक अपहरण भेल अछि। तऽ एकर अहाँके ऑप्शन नंबर अहाँके 2 भऽ जायत, बी एवं डी। तऽ बी नवम सर्ग में आ डी भऽ गेल काल केतु द्वारा, यानी नवम सर्ग में काल केतु द्वारा भेल छै। अतः 99 देखू, 99 भऽ गेल मधुपक नवान शीर्षक कथा काव्यक पात्र अछि। तऽ ई अहाँके भऽ गेल 99 के 3 भऽ जायत। की भऽ जेतै? 3, ए एवं डी, ए एवं डी। ए भऽ गेल अहाँके मीना आ डी भऽ गेल सचनू। 100 के देखियौ, चंद्र रचनावली के संपादक छथि। तऽ विश्वेश्वर मिश्र, ऑप्शन नंबर 3 भऽ गेल। 101 देखू, तुहिन शीतलो चंद्र रुचि देल विरहि के दाह, तुहिन शीतलो चंद्र रुचि देल विरहि के दाह, एहिमे अलंकार अछि। तऽ 101 के अहाँके 4 भऽ जायत, विभावना। ठीक छै। 102 देखू, जगत प्रकाश मल्लक लिखने छै। तऽ ई अहाँके मल्लय गंधनी, ऑप्शन नंबर 4 भऽ गेल। 103 देखू, अविधा का भेद थिक। तऽ अविधा के भेद अहाँके देखियौ, एतऽ ऑप्शन नंबर अहाँ सब 4 मिला लिअ, 4 बी एवं डी, बी रूट और डी भऽ गेल अहाँके योग रूट। ठीक छै। 104 के देखू, कृष्ण जन्म पंचन पंचजन दानव के मारि प्राप्त कयलनि। तऽ 104 के 1 भऽ जेतै, ए एवं सी, गुरु पुत्र के, और सी भऽ जेतै पंचन ने के। ठीक छै, पंचजन के, पंचजन के। चलू अगला क्वेश्चन देखू अहाँके, 105 भऽ गेल। गंगा पुत्र के रचनाकार के साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त अछि। तऽ 2009 में, ऑप्शन नंबर 3 भऽ गेल। 106 देखू, जन्म तिथि के दृष्टिये रचनाकारक सही अनुक्रम अछि। तऽ 106 के अहाँके 2 भऽ जायत, 2, ऑप्शन नंबर बी देखियौ, 2 कतऽ छै? एतऽ मणिपदम राजकमल चौधरी, लिली रे, रामानंद रेणु, प्रभास कुमार चौधरी। ई अहाँके यूनिट 8 से पूछने अछि, उपन्यास एवं कथा से। 107 देखू, 107 के भऽ गेल 1। ए एवं आर दुनू सही अछि आ आर ए केर सही व्याख्या नहि अछि, नहि अछि। चलू 108 के देखू। मायानंद मिश्रक कथा संग्रह अछि। तऽ कथा संग्रह अहाँके भऽ गेल मायानंद मिश्र के 2 भऽ जायत। 2 में देखियौ ए और सी, आगि मोम आ पाथर, और सी में भऽ गेल चंद्र बिंदु, चंद्र बिंदु। बाकी ई सब कथा छै, मंत्र पुत्र, सूर्यास्त, ई सब हिनक कथा छै, मुदा एहिमे पूछि रहल छै कथा संग्रह, तऽ ई अहाँके दूटा भऽ जेतै। निम्नांकित रचना के रचनाकार सँ मिलान करू। ठीक छै, तऽ 109 के अहाँके 4 भऽ जायत, ऑप्शन नंबर 4, आ ए के 3 भऽ जायत। नाम तऽ थिक वएह, तऽ सीताराम झा। ठीक छै, आ सीता ने भीमनाथ झा, भीमनाथ झा, ऑप्शन नंबर 4 सही आंसर अछि। 110 के देखू। प्रकाशनक दृष्टिये रचनाक सही अनुक्रम अछि। तऽ 110 के 1 भऽ जायत। 1 में की छै? ए। ए कतऽ छै? हे एहिठाम छै, एकावली परिणय। 111 देखियौ। मणिपदम विनिबंधक लेखक छथि। तऽ 111 के 2 भऽ जायत, हंसराज, हंसराज भऽ जायत। 112 के देखू। प्रकाशन वर्षक अनुसार निम्नांकित निम्नांकित कृतिक सही क्रम अछि। तऽ 112 के अहाँके भऽ जायत 4। 4 कतऽ छै? एतऽ। आ पूर्व रसगुल्ला, झंकार, समृद्धिकण, माला, चित्रा। ठीक छै, ई भऽ जायत ऑप्शन नंबर ई भऽ गेल। एतऽ देखू, पतन खंड काव्य में अछि। तऽ 3 सर्ग भऽ गेल, और 3 सर्ग भऽ गेल आ नहुष वध भऽ गेल, ई भऽ गेल। तऽ ए और ई, ए और ई कतऽ छै? आ ए और ई एतऽ छै, ऑप्शन नंबर 1 भऽ गेल। ठीक छै, तब देखियौ ए आ डी। आ एतऽ देखू अहाँके निम्न सर्वनामक संग शब्दक मिलान करू। तऽ एहिमे अहाँके भऽ जेतै 114 के भऽ गेल 3, ऑप्शन नंबर अहाँके 3 भऽ गेल, ए के 2। तकरा अनादरणीय। ठीक छै, 115 के देखू। गुणक 3 भेद मानने छथि। तऽ 115 के अहाँके 4 भऽ गेल, बी एवं सी, बी एवं सी। ठीक छै, भाम, भाम और मम्मट। 116 के देखू। राधा कृष्ण चौधरी के सारांतिधा, सारांतिधा प्रथम प्रकाशित भेल अछि। तऽ ई 116 के अहाँके ऑप्शन नंबर 2 भऽ गेल, 1969 ईस्वी में। 117 के देखू। शकुंतला खंड काव्यक प्रकाशकीय लिखने छथि। तऽ 3 भऽ जायत, श्रीकांत ठाकुर। ऑप्शन 3 भऽ गेल। 118 देखू, रेडियो रूपक थिक, तऽ एकर अहाँके ऑप्शन 3 भऽ गेल, सी एवं डी, सी एवं डी, जय सोमनाथ, आ डी भऽ गेल उड़न खटोला। 119 का देखू, स्पर्श घोष अल्प प्राण अक्षर अछि, तऽ 119 के अहाँके 3 भऽ जायत, ए एवं सी, च, और सी में भऽ गेल अहाँके 9, च आ 9। ठीक छै, चलू अगिला क्वेश्चन देखियौ। 120 के भऽ गेल पत्ती पच्चा पस्सा दुआ 90 90 जोगनी हुआ, जोगैन हुआ, तऽ ई अहाँके लेल गेल अछि 120 के अछि, तऽ ई अहाँके कतऽसँ लेल गेल अछि? तऽ ई ऑप्शन नंबर अहाँके 3 भऽ जायत, मैथिली डाक वचन भऽ गेल। 121 के देखी, मणि पद्मक कथा दक्षिणा के पात्र अछि, तऽ ई अहाँके पात्र पूछि रहल छै, तऽ 121 के 3 भऽ जायत। 3 कतऽ छै? बी एवं सी, बी मे बिलट दादा आ सी मे रीझन। क्वेश्चन कनि डिफिकल्ट पूछने अछि। तब अगला क्वेश्चन देखू, 122 का भऽ गेल दुर्गानाथ झा श्रीश, दुर्गानाथ झा श्रीश के इतिहास में राधा कृष्ण चौधरी के निम्न निबंध उल्लेख अछि, निम्न निबंधक उल्लेख अछि, तऽ 122 के अहाँके ऑप्शन नंबर 3 भऽ गेल, बी एवं डी, बी विराट मानव विराट विश्व, आ डी भऽ गेल बहुजन हिताय बहुजन सुखाय। ठीक छै। जीवकांत, जीवकांत लिखने छथि, 123 के भऽ गेल ऑप्शन नंबर अहाँके 2 भऽ गेल, बी एवं डी, तऽ बी फुनगी नीलाकाश में, और डी भऽ गेल अहाँके पंजर प्रेम प्रकाशिया। हरिमोहन झा के जन्म भेलनि, हरिमोहन झा के जन्म भेलनि तऽ कुंवर बाजितपुर में, ऑप्शन 3 भऽ गेल। 125 के भऽ गेल रामेश्वर चरित मिथिला रामायण के आधार पर सहस्त्रानक वध भेल अछि, तऽ 125 के भऽ गेल 4 सीता द्वारा। 126 देखियौ, उत्तरा में कीचक वध वर्णन अछि, तऽ 126 के अहाँके 2 भऽ गेल चतुर्थ सर्ग में। ठीक छै। 127 के देखू, 127 के ऑप्शन नंबर अहाँके 2 भऽ गेल, ए एवं आर दुनू सही अछि तथा आर ए केर सही व्याख्या नहि अछि, ऑप्शन नंबर 2 भऽ गेल, ऑप्शन 2 भऽ गेल। 128 के देखू, निम्नलिखित पत्र पत्रिका ओ प्रथम संपादकक मिलान करू, तऽ 128 के ऑप्शन नंबर अहाँके 2 भऽ गेल, ऑप्शन नंबर 2 भऽ गेल, ए के 2 मैथिली साहित्य पत्र रमानाथ झा। ठीक छै। 129 देखियौ, ओहि पोथी में स्वयं उल्लिखित अछि जे भावभूमि रसवंत थी, तऽ 129 के 3 भऽ गेल समग्र मूल्यांकन। 130 के देखियौ, निम्नांकित में विद्यापति पुस्तक छनि, तऽ एहिमे विद्यापति पुस्तक पूछि रहल अछि, तऽ अहाँके भऽ गेल गया पतलक आ वर्ष कृत्य, ए आ डी, ए डी कतऽ छै? ऑप्शन नंबर 3 में। ठीक छै। 131 के भऽ गेल दामोदर झा लिखित गंधर्व विवाह नाटकक प्रकाशन वर्ष अछि, तऽ 131 के अहाँके ऑप्शन नंबर 2 भऽ गेल 1943 ईस्वी में। 132 देखियौ, जौनपुरक शासक छलाह, तऽ ई अहाँके भऽ जायत इब्राहिम शाह। ऑप्शन नंबर अहाँके 3 भऽ जायत। कवि चूड़ामणि, एतऽ देखियौ 133, कवि चूड़ामणिक काव्य साधनक रचनाकार छथि, तऽ एक सए अहाँके 33 के भऽ गेल 3, भीमनाथ झा। ऑप्शन नंबर अहाँके 3 भऽ गेल। 134 के देखियौ, निम्नलिखित पोथी के प्रकाशन वर्षक एक अछि, तऽ 134 के अहाँके ऑप्शन नंबर 2 भऽ गेल, बी और ई। बी मे भऽ गेल रामेश्वर चरित मिथिला रामायण और ई मे भऽ गेल निर्दयी सासु। 135 के भऽ गेल रमानाथ झा के प्रबंध संग्रह मे निबंधक सही क्रम अछि, तऽ 135 के अहाँके ऑप्शन नंबर 3 भऽ गेल, सी। सी कतऽ छै? प्राचीन मैथिली साहित्यक रूपरेखा, मैथिली नाटक, ई अहाँके भऽ गेल, तऽ सी छै अहाँके ऑप्शन नंबर अहाँके 3 भऽ गेल। ठीक छै। साहित्य अकादमी सँ चंदा झा पर भी निबंध प्रकाशित छनि, तऽ 136 के 1 भऽ गेल जयदेव मिश्रा। 137 के भऽ गेल साहित्य अकादमी सँ पुरस्कृत उपन्यास अछि, तऽ नैका बंजारा और दू पत्र। ठीक छै। तऽ ऑप्शन नंबर अहाँके बी और डी, ऑप्शन नंबर अहाँके 4 भऽ गेल। 137 के 4 भऽ गेल। 138 के देखू, 1969 ईस्वी में प्रकाशित क्षमादान नाटकक लेखक छथि, तऽ ई अहाँके 138 के भऽ गेल 3, बिंदेश्वर मंडल। ऑप्शन नंबर अहाँके 3 भऽ गेल। 139 के भऽ गेल विशुद्ध मैथिली स्वनिम केर संख्या अछि, तऽ 139 के भऽ गेल 50, 1, ऑप्शन नंबर 1 भऽ गेल। समीक्षा वृत्ति केर निबंधकार छथि, तऽ 140 के भऽ गेल अहाँके रमानाथ झा, ऑप्शन नंबर 4। तकर बाद एतऽ देखियौ, ई अहाँके कम्प्रहेंशन देने अछि, गद्य टाइपके देने अछि, एकरा पढ़बाक छै, पढ़िके उत्तर देबाक छै। तऽ खैर हम पढ़ब तऽ बहुत पैघ भऽ जायत, अहाँ सब स्क्रीन शॉट लऽ लिअ। और ई अहाँके 141 के देखू, हम बाजल जाइ छी, 141 के अहाँके ऑप्शन भऽ गेल 1, ज्योतिरीश्वर। ठीक छै। 142 के देखियौ, एतऽ कम्प्रहेंशन देने छै, एकरा अहाँ पढ़ियौ, पढ़िके उत्तर दियौ। रत्नाकर ठीक, तऽ ऑप्शन नंबर अहाँके 2 भऽ गेल, विद्यापतिक पदावली। ठीक। 143 के देखू, 143 के भऽ गेल विश्व विरल घटना थी, तऽ 143 के 1 भऽ गेल आन देशक भाषा साहित्य के प्रभावित करब। 144 के भऽ गेल, 144 के अहाँके भऽ गेल 1, विद्यापति, विद्यापति। 145 के भऽ गेल, 145 के 3 भऽ गेल उपासना लेल। 146 के भऽ गेल गद्यांशक अनुसार वैह संधि पर ठाढ़ छथि, तऽ 146 के भऽ गेल कामनी। ई सबटा ई अहाँके कम्प्रहेंशन मे पढ़बै तऽ ओतऽ अहाँके भेट जायत। 147 के देखू, विद्यापति के प्रभाव पड़ल, तऽ 147 के अहाँके 4 भऽ जायत पूर्वांचल पर। 148 के देखू, विद्यापति के प्रभाव विशेष शब्द, ई अहाँके एकर एक सए जे छै से 48 के भऽ गेल अहाँके 2, रमा, रमा। ठीक छै। 149 के देखू, 149 के भऽ गेल 2 मनबोध। 150 के भऽ गेल गद्यांशक अनुसार जन्म भाषामे रचना कयलनि, तऽ ई अहाँके 3 भऽ जायत विद्यापति। चलू, आजुक वीडियो समाप्त भेल। हम अगिला वीडियो बहुत जल्द लाबि रहल छी। धन्यवाद।